ओ बौआ हो ने आबो कनि पर। हँ बाबा, प्रणाम। अच्छा। राधे राधे। राधे। गोर लागै छियौ। देखियौ ने, ओकर बौआ घर कोन छियै? ककर घर? हम तऽ थाकि गेलियै बौआ बैठल। ओकर जे छै ने। ककर? ओ अथी सुमित नाम छियै, फोटो ए ए कैमरा वाला छै ने। आब चलो, हम देखा दै छै ने कप जब से कुछ रेडी कर। वाह। यहाँ छी बाबा, यहाँ छी, यहाँ छी, यहाँ छै घर में कहीं बुझ आबत जा कहीं दौड़ कऽ घर। एके छी, हम चलि गेलियै। पता आ टाइम दुखा गेल। देखो देखो, छै घर में? हाँ, देखो ओ कोन किन बात करत। हँ बाबा, आबऽ, आबऽ, आबऽ। छै? हँ, छै छै बाबा, छै। बोला। चलो, चलो। कोन कृपा छलै ओकर? हँ हँ, छै छै, चल तोरा तऽ बाबा। अच्छा। चल, नीक से चल, पकड़ि दै छियौ ल। ए। हमरा चले नहि सकै छै ओते दूर से, खोजते खोजते लोक के पूछते पूछते एलियै बौआ। तोरा कहि देलकै एड्रेस? हँ, पूरा। ठीक देखो छै। ओने से ओने घुमलियै, ओने महा घुमलियै, हम ताकैत ताकैत एक साँझ से ताकै छी, हमरा नहि भेटल। ठीक छै बाबा, चलो। बोलाबो। चलो। बोलाबो कनि। छै घरे मे तऽ, चलू ने घरे बाबा। नहि नहि नहि, एहिसँ बोलाबो ने, बाहर मे दुआरा बोलाबो ने। ए, लिअ तऽ, रुकू, हम बोला के आबै हाँ, छी। बोला। ल। बोला बोला। बौआ रे, कोने से बैठवा? आबा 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 आबा। देखै छियै, बाप रो बाप। रोटी खुलि गेल की? बाबा के बौआ रे, कुर्सी दे, कुर्सी दे, कुर्सी आर निकाल, बैठ। बाप, इएह घर भेल अपन? हाँ हाँ, यहाँ भेलै, यहाँ भेलै। बड़ा सुन्दर, महा सुन्दर भगवान। बैठो बैठो बैठो। दे कुर्सी दे बौआ रे, कुर्सी दे। भेल अपन? हाँ हाँ, यहाँ। बाप रे बाप, बड़ी सुन्दर घर छ हो। दिमाग खराब भए गेलै। ला, ठीके छै। बौआ रे। बचबा घरे मे छै कोन किरबा? हाँ हाँ हाँ। अच्छा, पढ़लियौ इतना। खबर के दे दे हम। बाप रे बाप। देतियै ने आदमी के। बात राम खा गेलै। ला, ठीक छै। धिया पुता नीके छ ने? बाप रे बाप। हाँ, ले ले, बैठो कुर्सी बैठो। ठीके छै रे, एकदम नीचे बैठ। हाँ। बौआ रे, पाइप तार आन रे बौआ, पाइप लाबे, पाइप तार दे। हाँ। नीके रह बौआ, नीके रह। तार हाथ धो, तार हाथ धो, गोड़ हो धो। ठीके छै, ले, नीके रह। ओकरा धो, थाकि गेल तऽ। बड़ थाकि गेल हबो रे। पूरा हमरा तऽ ओनी मे हाथ ठेका देने छलै पूरा के। अच्छा, ठीक छै, बचबा के कनि बोलाबऽ हमरा। बैठो बैठो, चाय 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 नाश्ता। नहि, फेर हमरा जाइ दिन तेरह दिन भए गेल, हमरा जाइके। चाय नाश्ता खाना पुगाबे पड़तै, पुगाबे पड़तै, छै हमर लग, पुगाबे पड़तै। हाँ, देखै तऽ बेमार खराब बेमार पड़ि गेल छलै, हम नहि आबि सकै छलियै। खाँसै छ हौ, कोनो बेमारी तेमारी छ केना? नहि। आँय? सर्दी बीच बोखार नहीं तब नहीं आबि सकलियै। ओहि दिना कहली ने एबऽ। हाँ हाँ हाँ। एहि बीच में बोखार लेकिन तबियत बाहर दिक्कत, बीमार पड़ि गेल छली, पानि चढ़लै। बचबा सब ठीक छ ने हौ? हाँ। बचबा सबके एना बड़ सब तबियत ठीक छै। खराब छ। नहि नहि, सब आइ काल्हि वायरस के चलन छै। नहि नहि, बच्चो के छै, ठीक छै। हमरा कनि कनि कृपा बना के देखा दियौ। हाँ तऽ देखबै छियै, चाय नाश्ता मंगबै छियै। चाय हेतै नाश्ता चाय नाश्ता, करऽ, हेतै तकर चाय बाद नाश्ता। देखै छियै कटगिरबा छै घरे मे छै। कटगिरबा सुनै छ ने बढ़िया से? हम की करबै, बूढ़ आँय? छी, आब हम नहि चलि सकै छी, आब हमरा नहि आबे नहि छै। कोइ नहि देखी तऽ रहतै चाय अथी नाश्ता भेलको, चाय नाश्ता के व्यवस्था हाँ। करा कनी। अच्छा, ला, ठीक है। देखी। जल्दी करो। हाँ, दीपल छ, ल ल ल ल ल। की हेतै? ले चाय तऽ की हेतै चाय तऽ? नहि, चाय पिए पड़तै, नाश्ता व्यवस्था कर। बड़ा सुन्दर चाय छ, के बनेलक बौआ? बौआ के महतारे बनेने छै। अच्छा, ले, ठीके छै। बोलाबऽ कनि कनि के बारेमे देखा दादा चलि जेबै। अच्छा, बोलबै छियै, बोलबै छियै, बोलाबऽ। बोलबै छियै। बोलाबऽ। हाँ। बौआ, कनि कृपा बोलाबऽ जा। है तऽ। बोलाबऽ बोलाबऽ। बौआ रे, देखी भैया तोर कतऽ हो। ले, ले। देखी कतऽ हो। लड़की के बाप देखे ला आबै। हम नहि जेबै, हमरा बेटी छै एखन टिकटॉक। हम नहि जेबै, नहि जेबै। हे, हम नहि जेबै, हम नहि जेबै, हे, हम नहि जेबै, हमरा छोड़ो, हम नहि जेबै, हे, छोड़ ना, हम नहि जेबै, तऽ छोड़ ना, हम नहि जेबै, जाय पड़तौ। बौआ रे, ना ना, यार या या या। हम नहि जेबै। या ना। आबऽ या, बौआ, आबऽ। हाँ, बात बुझ ना। आबऽ, आ बैठो ने, बैठो। या बात। बैठो बैठो बैठो, आबऽ आबऽ, अरे अरे, बैठो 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 बौआ, बैठ बैठ बैठ। बैठो बैठो। बैठो बैठो बैठो। हँ। हे, हम बियाह नहि करबै तैयो हमरा बियाह करै छै। हे, हम बियाह नहि करै लए चाहै छी तैयो हमरा बियाह करै छै। हे, कते परेशान करल, बियाह करा बियाह। बौआ, की नाम भेल? आर्यन नाम। ए बौआ, तू चुप रह ने, ओकरा पूछै छी, तूहे बियाह करब? ओकरा पूछै छी हम, ओ बियाह करतै ने। की नाम भेल बौओ? हमर आर्यन। आइ? आर्यन। तू जोर से नहि सुनै छियै। आर्यन। आर्यन कथी? शाह। बाबूजी के की नाम भेल? सुमित शाह। अच्छा बौआ, क्या बरस भेल तोरा? हमर 28 वर्ष भेल। 28 वर्ष भेल? हँ। अच्छा, ठीके छै बौआ। हँ। कते पढ़ल लिखल छ? हमे बहुत पढ़ल छियै, बहुत बहुत, मैट्रिक फेल छी। अच्छा अच्छा, भैंस तरा लाबै हौ? भैंस चढ़ाल? हँ। हँ। की आ हँ। एकटा हिसाब पूछबऽ छै तऽ? फाड़ि देबह। अच्छा, क्या पंचे नौ? क्या पंचे? हँ। 10 पंचे 9। अच्छा, 10 पंचे 9, ठीके छै बौआ। हँ। हँ। मोटरसाइकिल चलायल आबै छ? हँ, फाड़ि छीर दै छी। कोन गाड़ी लेबह? हमे हमे हँ हँ। निंजा स्टोर। अच्छा, ककरा कहै छी निंजा टुआर? गाड़ी। आ हँ। कोन गाड़ी में सिखल चलाबै ले? चप्पल होंडा। चप्पल होंडा? अच्छा, तऽ वएह गाड़ी लए ने, बढ़िया होइ छै। नहि, ओ गाड़ी नहि लेबै। ओ गाड़ी हमर साथी सब लग कते ने कते छै। हँ, तऽ वएह लए ने, बढ़िया तऽ गिर पड़ब नहि सम्भव, तऽ हल्लुक फल्लुक गाड़ी, कम तेल खेतऽ, वएह गाड़ी लए ने। की भेलै? बेसी भागै नहि छै। कथी रसे रस जेबै? की भेलै? हमरो कहियो काटे बूढ़ सूढ़ भेलियै, हमरो स्पीड मे चलाबऽ, हमरो के हवा मे उड़िया देबै, हवा लागि तऽ ठेहुन फुलि गेल छै, बुझल ने? और वएह गाड़ी लए, की करबऽ? और तोरा कुछो चाही? गाड़ी लए ने बौआ, की भेलै? गाड़ी हम नहि लेबै, घट, हम बियाह सियाह नहि करबै, हट। नहि बौआ, तना नहि करो। की बौआ, ई कथी कहै छै जे खड़ा हुआ तऽ एक बार खड़ा हुआ तऽ, एतऽ आबऽ, एतऽ एतऽ आबऽ, ई टांग कनि उठाबऽ ते, टांग उठाबऽ। ई कथी के दाग छियै बौआ? मोटरसाइकिल में गिरल तिरल छल? हैं? तब हाथ कहाँ? ई लफुआ सुटिन जोका कथी, ई सब कथी छियै बौआ? ई सब ये हमर स्टाइल छै। नहि बौआ, ई स्टाइल आब बियाह शादी करबह, आब ई स्टाइल नहि देखाइ पड़ल, आब धिया पुता तू नहि रहल छ, ताहि दुआरे हम कहियो साइकिले लए ले। बियाह में एकटा घड़ी देबो, रेडी देबो, बुझलह कि नहि? पढ़ल लिखल छै, रहि दह, बुझलह? चलत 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 कहि तोरा। हम उ हट हट, हम नहि करबै बियाह तियाह। नहि बौआ, तना नहि कर। की मतलब जे छै ने, अरे गाड़िए चाही ने तोरा? गाड़ी लेबै, चला लै छै गाड़ी? अच्छा, ठीके छै, गाड़िए लेबै हम। कते हजार मे होइ छै गाड़ी? 80 लाख में। 80 लाख? हे भगवान, कतऽ से लाबे हम हो 80 लाख हो बुआ? हे, हम नहीं दिए सकब, बुझल? यहाँ गाड़ी चल, कीन दै छियै। हम अभी बियाह नहि करबै। सेकेंड हैंड हेतै। बियाह नहि करब? केना नहि करबै? करे पड़तै ने आब। ठीक छै, बुझल? तू ओ गाड़ी नहि ले, ओ गाड़ी 80 लाख कतऽ से लाब? जी जाबर हम बेच देबै तैयो नहि हेतै। दुख बुझ बूढ़ सूढ़ के। ठीक छै, और सब कुशल मंगल ने? नहि। ले, हम तोहर बाबूजी से, पिताजी से हम बात करके हम अपन जे हेतै से करबै। और सब कुछ ठीक छै ने? हँ। ले जा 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 जा, तू जा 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 जा, तू घर जा। नहि करब, हम पिताजी से बात करै छियै। कोने गेल ह? आबै छियै, आबै छियै, आबै। हँ। हँ, तऽ भेलै हौ लड़का सबके? हँ। देखलहो? हँ, देखलियै, पसीन पड़लै। हँ। ले, आब हम अखनी जाइ छी, हम पंडीजी से दिन देखा के फोन करबै। दिन कना देखेबो? आब बड़ी लड़का तड़का पसीन भेल, सब चीज भए नहि, गेलै। भए गेलै। हम लड़का कहलकै तऽ गाड़ी हम दए देबै मिला जुला के। हँ, पसीन भए गेलै। ओ तऽ लड़का के पसंद से गाड़ी देलह। हँ। आब हमरो पसंद से खर खर्चा जे लगतै, एते रुपैआ एना रह से के देतै? हेतै, नहि कोनो बात। एते मंदिरे मे पढ़ेलियै। करि लेबै, मंदिरे मे करि लेबै, बुझलियै? अहाँ सब ओहि चीज लागि टेंशन नहि करू। एते पढ़ेलियै। भेलै हे, भेलै हे कथा कुछ तब मतलब पैसा एतै। हम चलै छी अखनी, बुझलियै ने? पैसा पैसा के टेंशन नहि लियौ अहाँ, हम चलै छी। बात विचार करबै तब ने हेतै। बात विचार भए गेलै से कुछ हेतै अहाँके ओतै अपना ओहिना मतलब गाड़ी निकालने बुझै ना। हँ हँ। हेतै, हम जाइ छी। घर खर्चो दिए पड़तौ। नहि कोनो बात, मतलब 10 आदमी से बराती एबै अपन। हम कथी कहै छै जे अहाँ मतलब कथी 10 आदमी से बराती एबै, मंदिर में बियाह करि लेबै, बुझलियै? हम गरीब दुखिया मंदिर में करबै तब तऽ आदर बियाह भेलै, तब तऽ एको भेलै, हँ, भेलै ओहिना। कथी ले देबह? की करबै? आदरे करि दै लिए छियौ। ठीक छै, नमस्कार करै छी, हम जाइ छी, बुझलियै कि ने? लिए, ठीक छै। चलिए, नमस्कार, जाओ जाओ। हँ। नहि, चल चल, अरिया दै छियै बाबा, चल चल। नहि नहि भेलै। चल। नहि भेलै। ले, नीक से जी, हँ, ले, आहा, नीक से चल बाबा, नीक से चल। आहा, धोती खुल्ला हबा, धोती सवारा, धोती सवारा, धोती सवारा, नीक से चल, गिरै छ। हेतै हेतै, फोन हेतै तऽ फोन करिह। चिट्ठी भेजब, चिट्ठी भेजब हमरा नहि फोन तऽ हम ना बुझै छियै। ले, हेतै, जा ले। जी नमस्कार दर्शक बिन सब, अहाँ सबके असीम और प्यार के कृपा से हम सबके लगभग मोनिटाइज भऽ गेल छै, चैनल मोनिटाइज भऽ गेलै। तऽ एते मतलब अहाँ सब प्यार दुलार देली, ताहिके लागि अहाँ सबके पूरा दिल निकालि के ऐसा राखि दै छी अहाँ सब खातिर, बुझलियै कि नहि? लेकिन और अहाँ सब कुछ करू, कियाकि मतलब मतलब चैनल मोनिटाइज भऽ चुकल छै हमरा सबके। आब मतलब हमरा सबके कंटेंट बनै छी, कोन ऊपर कोन कंटेंट बनेबै से अहीं सब कहबै, केना बनेबै से अहीं सब कमेंट में अपन छोट मीठ कमेंट छोड़ू। कंटेंट के ऊपर कोन कंटेंट बनेबै, केना बनेबै, हमसब मतलब काम करे पूरा तैयार छी। ताहि हेतु मतलब अहाँ सब देख रहल छियै, मतलब टीम के तरफ से पूरा हमसब स्टूडियो मतलब खोलि देने छी, देख सकै छी अहाँ सब, पूरा सेटअप लगेने छी। हमसब दिन राति मेहनत कर चुकल छी, लेकिन अहाँ सब कुछ वीडियो के कम से कम ज्यादा से ज्यादा शेयर करू, सब्सक्राइब करू नहि करू, ओ हम अहाँ सबके मर्जी छै। नीक लागत तऽ सब्सक्राइब करबै, नीक लागतै लाइक करबै, नहि नीक लागतै तऽ कम से कम वीडियो के दबा के शेयर करबै, कमेंट अपन दिल से एकटा कमेंट छोट मिन राखि देबै। ताहिके लागि हम अहाँ सबसे शुक्रगुजार करै छी और रिक्वेस्ट करै छी। और जय श्री राम, जय मधेश, जय नेपाल, राधे राधे, जय श्री राम कहैत हम दू शब्द अंत करै छी।